दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टी के प्रमुख अरविंद केजरीवाल बीजेपी उम्मीदवार प्रवेश वर्मा संग पराजित भेल अछि और कहलथि, हम एहि फैसला के सहर्ष स्वीकार करैत छी आ भाजपा के बधाई दै छी। बात कर रहल छी दिल्ली निर्वाचन के। भारत के राजधानी प्रांत दिल्ली में बुध दिन विधानसभा के निर्वाचन भेल। निर्वाचन में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हिंदू राष्ट्रीय भारतीय जनता पार्टी हुनक प्रमुख प्रतिद्वंदी के हटाबा में कोनो कसर बाकी नहीं रखलक आ अंततः जीत सुनिश्चित भेल। 3 करोड़ से अधिक जनसंख्या भेल विशाल महानगर दिल्ली में बीतल एक दशक से अरविंद केजरीवाल आ हुनक आम आदमी पार्टी के शासन रहल छल। दिल्ली विधानसभा चुनाव के निर्वाचन में भारतीय जनता पार्टी दिल्ली बहुमत के सीट पार केलक अछि। भाजपा 48 सीट अनलक अछि तऽ आम आदमी पार्टी 22 सीट में मात्र एहि बेर सीमित रहल अछि। पिछला बेर मात्र 8 सीट अनने भाजपा एहि बेर 40 सीट बढ़बैत 48 सीट अनलक अछि तऽ 62 सीट अनने आम आदमी पार्टी 22 सीट पर सीमित रहल अछि। राष्ट्रीय राजधानी में सरकार गठन के लेल बहुमत के सीट मात्र 36 चाही। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिल्ली प्रांत में विकास के जीत शुरू भेल बतौलनि। दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टी के प्रमुख अरविंद केजरीवाल बीजेपी उम्मीदवार प्रवेश वर्मा संग पराजित भेल अछि और कहलथि, हम एहि फैसला के सहर्ष स्वीकार करैत छी आ भाजपा के बधाई दै छी। जीत पर भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सामाजिक संजाल में पोस्ट केने छथि, हमसब दिल्ली के समग्र विकास सुनिश्चित करबाक लेल आ एतुका बासिन्दा सबके जीवन नीक बनेबा लेल कोनो कसर बाकी नहि राखब।